बनलो रूपचंद। मजा आ गेलो। लेकिन पोठिया, आब कोई जे बजतू ने हमरा गाड़ी है। सार के ओकरा तो हम की करबे? रे, ई जगह चेंज करऽ पड़तो। कैला तोरा डर हो रे सार? फेनो चले तो कोई तब कोई एते तो सार के सीधे चक्कू मार देबे, सीधे खून के दरिया बहा देबे। चल। हाँ। राख, जब इतने नहीं सुइया वाला डोज कम होतू ने आ मांग करतू ने कतू अमर लग तो हम मतलब हाँ, तो ये गोटी खाए। लव you brother. हाँ, ये दोस्त हो चाहे तो पोठिया दिया, से। दिया। रे रूपचंद, पोथिए कते देर तक, कते दिन तक ली माल लेतो? उपाय तो कुछ करबी ना। माय बिग ब्रदर, तू टेंशन करा ले छे। ले ले, केना खोला वाला खोल ले। ई आई के तोरा 5000 से कम नहीं देतो, बुझलिए? ले धर। ई बेच लेबा आ लेबा। बेच लिया, हमरा टाइम पर माल आवे चाहिए। लेबा माल। ई सब सुरक्षित रख दे, तो भूसा में ठूस दे। भूसा में ठूस दिए? ठूस दे। ले। आगे कोई जे बजले ना, सीधे चाकू भेज देबे सार के। कथी करिए, भगवान देबो केलकै तऽ एकेटा बेटा आ ओहो नसेरिये दऽ देलकै। एहिसँ लिखल निमन छल। निपुतरे रहित तऽ ठीक रहित। बाबू। हाँ। भैया कथी कहने छलै से खीर बना देला। हाँ, तो खीर बना के राख देला, बर्तन बीच के। ओकरा और तू छौंक के छमैक के खिया, बुझले कि नहीं? और उ बिगड़ जेतै। आइ केना भऽ जेतै? एगो दुलरुआ भैया, हमरा ओकरा खीर बना के नहि खियाउ तऽ ककरा खियेबै? तोरा? ओकरा कहै छी दुलरुआ भैया, ओ तऽ दिन राति जे है से हमरा दुनू प्राणी के टेंशन देने रहैया आ ओकरा जे है से तू जे जे कहू से से करी। ओकरा हमरा विचार है कथी? कथी? एकरा कोनो सुधार केंद्र में धऽ देबै। भाई तो भैया है ना हमार, एक ना एक दिन सुधैरे जेतै। हाँ, जो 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 जो, खीर बना ले तू, जो दुलरुआ भैया। भैया, भैया चलि एलै। हेलो। खीर बनेलिए ठसके। कतऽ गेल छलियै? कहाँ कतौ गेल छलियै। तोरा कतबो समझबै छी तऽ समझ में नहीं आबै हौ। हाँ, फेनो देखियौ देखियौ। आय, कहाँ कतौ गेल छलै? घरे में छलै, नहीं देखलियै? अपना माय कते बजने छै तू? उनटे बजने है, हैं उनटे बजने है। हट जो ये हमरा नजर के सामने से। क्या में गेलै? कथी नसीब में हमरा सबके लिखल रहे जे एहन बेटा हमर भए गेलै। रे सार पागल, दिमाग नहीं हम देख के नहीं चलाल, भगवान आँख नहीं देना हम। सर, हमरा दिमाग है कि नहीं है से हम जाने छी, तोरा कोन मतलब हो? सर, रास्ता से एले तू कहला हमरा गाड़ी के गाड़ी। तो नाना के रास्ता सार, एके घर में से हम ठोकर मार के कैस के बोले ना तो। ए सर, बाप के बेटा से तो सर, मार के देखा तो, मार के देखा रे सर। उनके उनके ठोक के तू संपत्ति देखबे छियै? संपत्ति नहीं देखबे सर, हमर गाड़ी के गाड़ी जियत त हम सर। और के ऐंठ देबो हम। मार के देख ले सर। सार नहीं तो। सर। सर हे। अब सर। सार रे। तोहर कोन बाप दे सर, तोहर जाले तक खून नहीं निकालबो रे। ताले तक हमरा सुख चैन नहीं बितल है। कथी करै छी तू? कथी करै छी? देखा त काका, सार उनटे ठोक देलकै, कहलिए देख के कथी चला। करै छी? उनटे हमरा चक्कू भोंके छलक। बाबू के इनका गाड़ी सेट गेलिया ती सर हमरा मारे छल। नहीं काका, हकरा गया कहली कनी देख के चला ना, तो उनटे वह कथी के हमरा तू मारबी, तोरा बाप के रोड है से कह लगले। से ने तो तोरे बाप के रोड हौ, रस्सी निकाल तोरा बाप के। हमरा गाड़ी में तो हम सार के नून खून के दरिया। चल चल आगा। ल जा। खून के नदिया बहबै। चल चल घरे चल। गे बेटी, कहिया तो अगुआ देखै ले? आइए एते गे, कहने है आइए के नाम फिक्स है। ए, आइए के नाम कहल। हम ओहि दुआरे पहिले चलि एलियो, सब कुछ बुझि उझ के, आ तऽ कोनो अथी में कमी नहीं भऽ जाय ने, ताहि दुआरे हम चलि एलियो। ये ना सुन ना, कहलियो की से आब तोरे टोल समाज के जियो तऽ केहन है लड़का, केहन? बड्ड नीक, हमरो से बेसी सुख होतो ठसकी के। हमर बात बुझ, आ लड़का तो बाप रे गुण से भरल है। बड़ नीक है ना? बड़ नीक है, हाँ, एकदम हैंडसम है। ये माय, सब चीज तो ठीक छौ, लेकिन रूपचन कहाँ छौ? दूर, ओकर बाते नहीं कर की। कथी भेलै गे? बे उ छोरा कहलियो तू छोरा मरियो जे केना जे बड़ नीक होइत। ओना कैला बजै छौ मरि जेतै गे? एकटा भाय नहि आबा मरि जेतै कहाँ दुना। चल, आई तोरा हम देखा दै छी। लिअ, देखी ले सब बेटा के। आब कोन घटना कर गेल? घटना निकल के महा घटना करे वाला छलै। संजोग ठीक छलै जे हम पहुंच गेलियै। कथी भेलै? उ नहि है इनरजीत? हाँ। ओकरा चक्कू भोगे छलै। हाँ। गे नहीं चक्कू कहाँ भोकली गो उस सार हमरा गाड़ी के गाड़ी ले गो आइ मारिए चाहे काल्हि मारी दीदी एहि सार के भोकने बिना छोड़बे नहीं ओना नहीं करऽ पड़े बुझली ओना करबी तो तोरा जेल जाय पड़तो तू एकरा जे है से हमरा नजर के सामने से हटा जल्दी लऽ जा भाई चलो चलो जो कते दूर छै चलैत ना चलि एलियै तोरा कहै छलियै तू नहि जा हम नाम पता पूछ के चलि जतियै ने घर पर हिनका अब तऽ लड़की देखल हेतै देखा सुनी हेतै करल कहते तऽ हम सब चीज करबै फुर्ती लगबैत रहै छै, होइ छै तऽ कुछो ने बाप रे तेना हम ललका बच्चा छियै हमरा बुद्धि नहि हेतै आइ काल्हि के जनी सब होशियार भऽ गेलै आ बूढ़ पुरान तऽ कोनो कामे के नहि रहि गेलै चलतै सब फूल सुखा गेलै पानि बेगर सब टटा गेलै गै ठसकी गै ठसकी गै तैयार भेली नीक से गै हँ भऽ गेलै कहि दै छै तैयारी तऽ भऽ गेल लेकिन आब अभी से चुलुर बुलुर ओतऽ सतऽ नहि करिहे दीदी देखऽ अबै छै केहन लगै छियै बड़ नीक लागै छै लेकिन सूट पेनती ने तऽ आरो नीक लागती आ ये पिंग मार ग देखाइ छै पूरा केहने दूरा कपड़ा पेन लेली अभी तक स्टाइल है स्टाइल में लड़का देखै छै तेना पेनते गए छोड़ के कनको बुझ नहीं केना बियाह कऽ के बास करते ससुरा में तो तऽ हमरा तेज कऽ दे कथी करै छियै कहाँ कथी कथी हो नहि कथी देखियौ यार कथी है बोखार लागि गेल छलै ने राति ने तऽ ओहि दुआरे गोटी कीन के खाइ छी ए ई बोखार के गोटी छियै रे हमरा सिखबै छी हमरे जनमल आ ओहो में देखियौ ने तीन तीन टा आई तीन तीन टा गोटी खाइ है आय कहलियै जल्दी ठीक भऽ जेतै कोन ई डॉक्टर देलको तोरा तीन तीन टा गोटी खाइ ले के बेर में ले ई बोखार के गोटी हो ना आय ले ई तू खो एकटा बात तोरा कहि दै छियौ हम आइ जे है घर देखियो भाई ठसकी के देखे ले आ तू जे एको बेर जे निकल ले ओहि सामने में घर देखी के सामने में तऽ देख लियो तोरा हम की दशा करबै की के घर देखी अबे है हाँ घर देखी अबे है लेकिन तू नहीं अबिहे कखन तो जाले तक दूरा पर हते ताल तक तू रूम में बंद रही समझ गेली ना हाँ समझ गेली हते हम नहीं एबो जो के नहीं तो के ठसकी के बियाह कर देब होते भए के तऽ कोनो कर्तव्य नहीं भेबी नहीं तू ठसकी के बियाह होती ना काश हमहूँ ठसकी के बियाह में नचतिए हम पप्पा से शेरवानी किनेती खैर लेकिन नहीं कीन दे धो छोड़ बियाह कर दे तो करो आ रखो छोड़ हटा टेंशन आब खैली गोटी जाइ छी आब आराम से सुते बाबूजी जे ऐसे हमरा सबके इहे घर दुआर अरे धन संपत्ति से बड़का नहीं होइ छै बुआ हमरा कनिया नीमन चाही केना हँ ठीके कहै छथिन बाबू आ इहे कनिया एते सुन्दर छै तऽ छोटकी कते सुन्दर होतै से तऽ देखला से तऽ बुझाइ छै अहाँ सब आयल छियै तऽ देखे लेबै हमरा लड़की के जेहने हमर ई लड़की सुंदर है देखऽ में तेहना जे हमर छोटकियो लड़की सुंदर है देखऽ में संस्कारी है जेना हम रहै छी अपना गाँव में तेहने हमर बहिन बस हमरा ओहने चाही हमरा कनिया कहलक बोला दिए तऽ हम आब हाँ हाँ बड़ा बड़ा माय गेल लके ठसकी के अहाँ घर में जे हमर बेटी जेते अहाँके बुझाय कि साक्षात लक्ष्मी हमरा घर में चलि आयत अच्छा अच्छा बाबू आँय, कहलिए जे सुन्दर है नहि बात तऽ ठीके कहलक माँ बाबू के दे ला बहिन प्रणाम कर प्रणाम प्रणाम अच्छा निके रह निके रह बुआ बैठिए ए पर गुस्सा भेल गेला उठ अब बैठ कनिया हाँ हमरा ई लड़की के सब किछु नीक लागल हाँ देखियो में सुंदर व्यवहारिक बुझा रहल छै तऽ बाबू नाम ठेकान पूछ लियै ए हँ से से पूछि लेबै की पूछ बौआ कहलियै तोहर नाम कथी छियै ठसकी कुमारी बाबूजी आँय? ठसकी नाम भेलै घर जेतै तऽ ठस ठस हँसतै हमरा सब नहीं बहुत सुंदर बंदर वाह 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 आरो कुछ पूछताछ करतै पूछै छियै अपने से बिना बिहार जकाँ करबै तऽ नहि। नहीं नहीं आप सीधे से पूछियो बाबूजी के नाम की भेल शिवा शिवा हाँ हाँ ई बात कहने छलियै शिवा के बचिया छी कही अच्छा ठीके छै आब लड़की देख लेलियै अपने से बौआ के पठा दियौ आ बात विचार कयल जाउ लवली कनिया हाँ। कहला हमरा भाइयो छै तऽ भाई के नहि देखै छियै अभी दोसर जगह गेल छै पढ़ा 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 गेल पढ़ऽ आइयो गेल। देखा सुनी के दिन छलै तऽ रहऽ देत तऽ एना छै कि ओकर एग्जाम लगचिया गेल है ना तऽ सर छुट्टी नहीं देल अच्छा वो बात भऽ सकै है होतै लऽ जाउ आ एना छै कि अपने सब दहेज वाला जे बात छै ने, हाँ। अपने सब लड़का जे देखे एबै ने, हाँ। तो ओते बैठ के बात विचार कऽ लेबै आ ओते सब क्लियर कऽ लेबै। सेहो होतै। एना कयल जाओ, हम सब जे है ने काल्हि आबि रहल छी लड़का देखे लए। ठीक छै, अखन हमरा सबके आज्ञा दिअ, जाय पड़तै। ए, आज्ञा केना दऽ देबै? आब भोजन तोजन होतै तब ने। नाश्ता पानी किछु करबै। अरे बात विचार भऽ जेतै तऽ रा के खेबै ने, किया टेंशन लै छी? अखन आज्ञा दिअ। नमस्ते हो। ए, तऽ लिअ, तऽ लिअ। नमस्कार। चल नमस्कार बाली। बाबू गेलै घर देखी ने, घर देखियो में नहीं जाय देलकै। बुझाय ठसकी के बियाह होते तैयो हमरा घर से नहीं निकले। अरे भाई, कला कोनी छै से कहता की भेलो? कह हमरा, कह। हम एते निकामा भऽ गेली गाय? नहीं छै निकम्मा। देखियो, हम तोरा कथी कहै छी, तू ई सब चीज नहीं करती तो तोरा एना कहितो माय बाप? नहीं करतू ना। शौक से थोड़े ना कोई अपन बेटा बेटी के एना करी छै। एते बियाह शादी होते ना तो हम चल जेबै कतौ बाहर। कथी कहै छलियै? हम अपन बहन के ई देबै, ऊ देबै आ अपना पसंद के लड़का से बियाह करेबै। लेकिन तू अपना आप के अभी देखत, 2 साल से केहन भऽ गेल छै। अते नशा करै छै से तोरा घर में बंद करके राखऽ पड़ी हो। से बात नहीं दीदी, हम तो लय लय में पढ़ कऽ आदत पकड़ लेलियै। आब कतबो कोशिश करै छी तऽ नहीं छूटे हमरा बुते। अब हमरा कथी कहै छै? कथी कहबो माय बाप के, कह। दीदी, हम कोनो विधि सुधरऽ चाहै छी। मतलब तू आब नशा नहीं करबी, छोड़ देबी ना? नहीं, ओ ना तऽ हमरा बुते नहीं छूटतो। तो तू या माय बाप लग हम बात करै छियै, या तो।